बात करथिन आओर विशेष चर्चा करथिन। एहि पर से जे अहाँ देख सकल हब मिथिला चित्रकला संस्थामे एतै आओर कहीं ना कहीं मधुबनी प्रशासन एतऽ पर अहाँ देखैत हैब हर थानाके अहाँके गाड़ी भेटत। विभिन्न जे थानाके मधुबनी जिलाके अन्तर्गत जे भी थाना छै एतऽ पर पूरा एकदम सिक्योरिटीके साथ। बता दी पीछा अहाँ देखैत हैब जे हेलीपैड बनल छै, एहि हेलीपैड पर हिनकर सीतारमण जी के आइ आगमन छथि। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम सौराठमे छी आओर अहाँ सबके बुझल हैत कि जे निर्मला सीतारमण के आइ आगमन छनि आओर आइ हुनकर जे झंझारपुरमे कार्यक्रम छनि, जेकि ओहिके बाद 2:45 मे मधुबनीमे आगमन छनि। हम आइ वएह जगह पर छी। पीछा देख रहल हैब जे मिथिला चित्रकला संस्था छै आओर जेकि एहि जगह पर एथिन आओर कहीं ने कहीं जे पद्म विभूषण से सम्मान छनि जे भी चित्रकार या मिथिला पेंटिंगके कलाकार जे भी मधुबनीसँ जे भी जुड़ल छथि, साहित्यसँ जुड़ल छथि, आइ हुनका सम्मानितके लेल आइ एथिन आओर कहीं ने कहीं मधुबनीके चर्चा पर बात हेतै आओर मधुबनीके बात हेतै। अहाँ सबके बता दी पीछा अहाँ देखैत हैब जे हेलीपैड बनल छै, एहि पर हिनकर सीतारमण जी के आइ आगमन छथि और कहीं ना कहीं आइ मधुबनी कहीं ना कहीं एथिन। और कल के दिन झंझारपुर पलायन छलनि हुनकर और आइ जे छनि मधुबनी में छनि। जहाँ तक कि 2:45 में, जहाँ तक कि 10:45 में झंझारपुर और 2:45 में मधुबनी में आगमन छनि। और एहि के लऽ कऽ विशेष चर्चा करथिन जे भी एतऽ मधुबनी में पद्म विभूषण छनि आ पद्मश्री से सम्मानित जे चित्रकार छथि, जे भी मिथिला पेंटिंगसँ जुड़ल छनि, आइ हुनकासँ विशेष बात करथिन आओर विशेष चर्चा करथिन। एहि पर से जे अहाँ देख सकल हब मिथिला चित्रकला संस्थामे एतै आओर कहीं ने कहीं मधुबनी प्रशासन एतऽ पर अहाँ देखैत हैब हर थानाके अहाँके गाड़ी भेटत। विभिन्न जे थानाके मधुबनी जिलाके अन्तर्गत जे भी थाना छै एतऽ पर पूरा एकदम सिक्योरिटीके साथ। आओर के भी मिथिला मिथिला चित्रकला संस्थामे अगर केओ अगर घुसै छथि तऽ हुनका लेल विशेष जे छनि सिक्योरिटीके व्यवस्था करने छथि। आओर कहीं ने कहीं एतऽ देख रहल हैब जे सिक्योरिटी यानी विशेष तौर पर जे प्रशासन आइ अलर्ट छनि और कहीं ना कहीं आइ मधुबनी के एहि जगह से अलर्ट के होने के कारण आइ सीतारमण जी के आइ एतऽ आगमन छनि। और विशेष अहाँके हम चाहब जे अगला फुटेज के जरिए हुनका जे आब जे एथिन मधुबनी में 2:45 के में, तो हुनकर आबै के हम हर अपडेट अहाँ सबके दैत रहब। एहिना वीडियो के शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।